Hello guys, welcome to Rupsan blog. Hey guys, अहाँ सब केना छी से कहू। I hope अहाँ सब बहुते अच्छा हो। और आइ के स्पेशल ब्लॉग छै और स्पेशल ब्लॉग आइ टॉपिक पर छै, जे टॉपिक छै हैप्पी मदर्स डे। तऽ आइ मम्मी से बातचीत करना है और मम्मी के ढेर सारा गिफ्ट करना है और मम्मी के आशीर्वाद आइ पानाइ बहुत शुभ मानल जाइ छै। तऽ ताहि लऽ कऽ अपने सबके हम कही कि अपने सब कहू कि मम्मीके मिस केली गऽ आओर मम्मीके गिफ्ट केली, मम्मीसँ बातचीत केली कि नहि केली। अपने सब जरूर प्रतिक्रिया अपना कमेंट बॉक्समे राखब। आओर हम मम्मीसँ दूर छियै आओर शूटिंग सेट पर छियै आओर शूटिंग करैवला व्यक्ति छियै, अहाँ सब जनबे करै छी रूपचनके। तऽ कामके दौरानमे हम मम्मीसँ भेँट घाँट नहि कऽ सकलियै, ताहिके लेल बहुते दुःख तऽ लागल गऽ, लेकिन एकटा चीज छै, प्रयास करऽ पड़लै जे मम्मीसँ भेटियै केना। तऽ मम्मीसँ भेटैके लेल आओर मम्मीसँ बातचीत करैके लेल हम वीडियो कॉल लगबै छी गाइज। तऽ अपने सबके वीडियो कॉलमे देखबै छी हमर मम्मी कतेक क्यूट छै आओर हमर मम्मीके विचार कतेक नीक छै आओर हमर मम्मी की हमरासँ अपेक्षा करतै आओर हम मम्मीके डिमांड करबै कि मम्मी तोरा चाही की, तऽ की सब कहै छै से सब अहाँ सबके हम वीडियोमे देखेब। तऽ अपने सब वीडियोमे लास्ट तक जुड़ल रहू आओर चलू अगाड़ी देखबै छी गाइज। तऽ गाइज, एहि वीडियोके प्रयास केली कि हम आवाजमे राखैके लेल, लेकिन स्क्रीन रिकॉर्ड केलिए लेकिन रिकॉर्ड नहि भेलैए। तऽ मम्मीसँ हम पूछै छली कि मम्मी तोरा कथी गिफ्ट चाही, तऽ मम्मी कहै छै कुछो नहि चाही। देखियौ कहलकै कुछो नहि चाही, अखन तऽ छली पूछने। आओर मम्मीके पुछली मम्मी तोरा कुछ चाही आइ तऽ कह ने, आइ कीन देबो, हमर दिन छै। नहि कहल कुछ नहि चाही। गाइज, हम अपना मम्मीसँ तऽ बात करि लेलियै, लेकिन हमरा एकटा आओर मम्मी छै जे हमरा बहुते सपोर्ट करै छै आओर अहाँ तक पहुँचै छै, से मम्मी हमरे साथमे छै आइ। चलू हम अहाँके ओकरा लग लऽ जाइ छी। देखियौ अखन तऽ हमरा लागै खाना लगबै। मम्मी, हैप्पी मदर्स डे। ओहो, thank you. Mummy, आइ कथी गिफ्ट चाही हमरा से कहू। गिफ्ट? हाँ। देखी, गिफ्ट तऽ हमरा कुछो नहीं चाही। हाँ। तू सब दिन खुश रह, बुझलिए? हमर ये आशीर्वाद। ओ love you. Love you to. देखू फ्रेंड, एकर की कहै छै, जन्मदाता मम्मी कोई और छै, लेकिन हम सब जे काम करै छियै तऽ उ रोल में, सीन में मम्मी के रोल हम करै छियै, ताहिसँ हमर बेटा हमरा विश करै लेल। जरूर। और हम एक्चुअली में गाइस, रियल बात कहबै तऽ हम जब एक्ट करै छी ना तऽ हम पूरे मम्मी के याद कऽ के एकरा मम्मी बना के हम काज करैत रहै छी। हम ओहने पूरा होबाके चाही रियलाइज ना फ्रेंड। गाइस, अपनो सबके यदि अच्छा लगे तऽ माय बेटा के प्यार तऽ जरूर लाइक कर देबै वीडियो के। आ कही ना, जेना हम की कहै छै अपन मम्मी से प्यार करै छियै, तहिने अहूँ सब करब आ मदर्स डे नीक से मनायब। जरूर गाइस, तऽ अपने सब हैप्पी मदर्स डे बढ़िया से मनायब और अपना मम्मी के ढेर सारा प्यार देब। हमहूँ अपन मम्मी के पहिले गिफ्ट दऽ के आयल छियै। ओ। किया तऽ हमरा पता छलै हम शूटिंग मे रहबै ना, ताहिसँ। ओ, तोरा मम्मी के कथू बजले नहीं है, मतलब कुछो थाहे नहीं है। हैप्पी मदर्स डे केकरा कहे है, कोन डे कथी है, उ सबके ज्ञान न है। तैयो हम प्रयास केलिए कि कथी तू किने भी और कथी लेबही, तऽ ओहोमे कोनो रिएक्शन नहि। आ एक समस्या छलै कथी कि हमर मम्मी अभी दोसर ठाम हइ आओर ओ जे साउंड बजै छलै बेसी, ताहि दुआरे आवाज ओकरा कान तक नहि पहुँचै छलै, तऽ बढ़िआँसँ बातोचीत नहि भेलैए। तऽ जतेक सकलियै गाइज ततेक बातचीत रखलियै आओर केलियै। तऽ अपने सब यदि मम्मीके मिस केलियै तऽ अपने सब जरूर हमरा कमेंट बॉक्समे कमेंट करब कि हमहूँ मम्मीके आइ मिस केलियै। ताहि दुआरे love you all, bye bye, take care and happy mother's day. Thank you for watching my video. Love you all.